गुड़िया, ये गुड़िया, फांसुल का कथी? फांसुल ना, फांसुल आलू के आबै काट छी। ले या ना जल्दी। ला। कथी कर चलिए? कथू नहि। कथू ना? बाबू कतऽ गेल गे मम्मी? गेल हो तू कतऽ कमाई कर गेल हो चौक पर, आ तू कथी कर चलिए? आ गेल छली ट्यूशन? नहि गेलियै। आई गे, एते मेहनत कऽ कऽ सर के पैसा दै छै आ तू टाइम पर ट्यूशनो नहि जाइ छी? आइ जेबै। जेबै जे ने बाप हो उधर पिया तेने तहूँ बनि जइहे। एक अक्षर पढ़ि लेबै तऽ बुझि होतो तऽ तोहूँ हे लेलही बनल मारतौ साउस हाथ पर तो था लगतौ तोरो सबके। एगो कोर फुटा देखे नहीं छियै, कमाई ने खटाई हो आ चौके चौके फुटानी करी हो। हजार चोटी गेलै कमाई के लागी अथी केलिए आ एको चोटी एक जे जैतै विदेश आ कतौ कमाई लागी, खर्चा पानी सब जोड़ि जोड़ि देली, सब जोड़ि जोड़ि देलिए आ तब नहीं जाए, तब नहीं जाए। कर्जा वाला से तर भेल ह, कर्जा उठा उठा के खाई हब आ सधैती के की जाने गेलिए। जो देखी त बाड़ी में अथी हौ, जो त बाड़ी में देखी न अथी हौ, धनिया पत्ता जोत लागत। देखै छियै कोर फुट्टा अखन तक ले नहि एलैया। जैती कतौ, आब धान कटनी महीना एलै, जैती कतौ कमा खटा लेतै। घरमे एक रुपैआ नहि है आ खैती चिकनोटबे, चिकनोटबे खैती। न गाँवमे कमाइ सके न बाहर जा सके कमाइ, कि जाने गेलै कथी करती, थाहे नहि लोग। गुड़िया छा। आँय? सुन, मतारी करे गेलो रे? घरमे। कथी करे घरमे? बैठल। तू बैठ। कथी करै छी तू? नहि करै। कैला ने कुछो करै छै? आँय, मतारी के हवा कर। मम्मी। हवा कर ने जल्दी। आबै। अरे सुन तऽ, खाना कभी बनेलियै? रसगुल्ला खैबै? आ बैठू ने, रसगुल्ला से पेट फूल जाइए हमरा। आ दारू से ने पेट फूलैया? दारू से दारू, अरे दारू दारू करै छी। भोर से भोर जे भट्ठी में जे चलि जाइ छी आइ जे लाज शरम एको रत्ती नहि लगै हब। हम अहाँके जाइ छी कि ओन्ने जाइ छियै? कमा कऽ जाइ छी। कै रुपया कमाइ छी? 700 800 रुपया से बेसी दै है। हँ तऽ आ कते रुपया खर्च करै छी दारूमे? 400 500 रुपया भऽ जाइ है खर्च। तऽ आ कै रुपया बचैया? 300 रुपया तऽ बचते होती ने। तऽ ओहिके कथी करै छियै? तोरा दै छियौ। आ कर्जा वाला के कतऽ से देबै? कर्जा वाला के हम देबै कि तू देबी? बजबी जा रे। हम कतऽ जी हम कमाइ छी जे हम देबै कर्जा वाला के? हम सब नहि बुझै छी जो। आइ भोरे भोरे आयल छलै, 10 रंग के बात जे सुना के गेलैया, तऽ अहाँके एको रत्ती आब विचार नाम के चीज नहि अबैया? हमरा नहि कुछो का। आब अखन धान कटनी के जे समय चलते तऽ जाकऽ कमाइ आब नहि हो, जे रुपया होती से है। चुप, जादे नहि बोल, बुझले कि ना? हम जादे नहि बोलै छी। आ बकरी पटरू कहै छलै हम खोलि कऽ लऽ जायब। खोल लेती तऽ खोल लेती, जा। उ खोलि लेत, एकरा कथी के फरक पड़तै कोर फुटा के? एकरा तऽ खाली दिन पर दिन दारू चाही। चुप। चुप। के मारू ने अकेला। वही पता छा, दोसर तेसर तऽ भेटी नहि छौ। जादे नहि बोल, बुझले? माँ खराब करबे तऽ ठीक नहि होतो। एनी सुनू तऽ, बेटी के भऽ गेल 8 9 साल आए, बेटी के जवान हुआ के टाइम लागी है, देखते देखते जवान भऽ जाइ है। गोरे काटि देबै छोड़ी के। गोर काटि दै छै। बढ़ते रे, गोरे काटि देबै। हँ, अथी है घास पात जे अहाँ गोर काटि दै छियै। आ जवान होती, शादी बियाह के टाइम होती तऽ कतऽ से लबै? एगो कर्जा वाला घरे आके तंग करै हब, पढ़ी लिखी ट्यूशन वाला के पैसा देबऽ पढ़ी टाइम टाइम पर, तऽ कतऽ से होते हम फुरैया? पढ़ी बढ़िया से पढ़ै छी के? पढ़ी नहीं तऽ। ट्यूशन फीसन छोड़। हाँ। डेढ़ डेढ़ 200 रुपया बचि जेतै तऽ नून तेल भऽ जेतै, छोड़। हाँ, एकरे लेखा मूर्ख रहतै, ट्यूशन ट्यूशन छोड़तै तऽ। हम कथी कहै छी सुनू, चलि जाउ कमाइ लागे विदेश। तऽ जा नहि सकै छी, ओते पाइ हबो ने जे अहाँके हम पासपोर्ट वीजा बना देब। कतऽ जाय पड़तै? चलि जाउ ने पंजाब, धान कटनी के समय है एखन। पंजाब? हाँ। पंजाब में तो बहुते भीड़ पड़ी है। कतऽ भीड़ पड़ी, जेहने अपना घर में काम रही तेहने कहाँ दुन पंजाबो में काम करी। ओहो जे धान कटली तो ओहो जे धाने काटे के रही, दोसर तेसर कोन काम रही विदेश लेखा। सुन न तऽ, हमरा तऽ कथी कहू, गाँव छोड़ के जायके मने न करी, बुझलियै? तऽ बुझती जे अहाँ गाँवो में कमाइ छी खटाइ छी तब न। अहाँ तऽ यहू जे दारू पी कऽ नहर लेखा घूमै छी न, अहू जे कमाइ छी न बाहर जाय चाहै छी तऽ करबे कथी? चुप चुप, पर हमरा समाचार सुनावे लगी छै, चुप। समाचार सुना। ले, हम काल्हि चलि जाबू, ले। साँचो कि नहि जेबी कि नहि? साचो कहै छी, चलि जाबो। ये अहाँ तऽ कत्ता बाजी हमरा धोखा दऽ देली। मोटरी चोटरी बान्हल अहाँ बान्हले छोड़ा देने छियै। चलि जाबू, काल्हि चलि जाबू। चल ले, भेल ने मन खुश भेल ने? भगाबै छै ने, चैन से रहिए तू। हँ कि एकरा सब भगेबे करिहे। ले। ठीक से ठाढ़ हो। चल ना, ठीके से छी। चल गए बेटी, चल खाना लगो। लेकिन पागल के आइ नहि देखलियै भोरे से, कतऽ है न है समझमे नहि अबै हमरा। आइ भेटो घाट नहि भेल, मिजाज हमर खुश भऽ जाइए। ओ पार्टनर, ए। कतऽ भोरे से भेटो घाट नहि है? अमर छै। हँ। कहिया बैठल छै, कैला? ये बैसल छी कि भोरे से तोरा से भेंट घाट नहि भेल, तहिये चलिए हम चोरी। हम कहली केम्हरो से तऽ अयबे जेबे करबै तऽ भेंट भऽ जाय। नहि, हम जाइ छियौ गाँव से बाहर। गाँव से बाहर? हाँ। हे बट कैला? कमाइ जाइ छियौ पंजाब। कहिया से तू कमाई पर ध्यान दऽ देलियै? ई विदेश जाके तू कमाई जाइ छै? नहीं भाई, देखिए, हैं? आइए कमाइ ला कमेबे करै छी। हाँ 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 आ देखी छै, साँझ के अपना दुनू कोई बैठी छै। तो सही बात। सब दिन हमरे खर्चा भऽ जाइए, 500 600 रुपया खर्चा भऽ जाइए, आ 700 800 कमेबे करै छी। एगो एते बड़का बेटी है। घरे कहलकै से जाउ बाहरा। ए, घरे कहलको जाओ बहरा तऽ तू मान गेली कि जाओ बहरा हैं कमाई लगी? तू मान गेली? तऽ नहि माने पड़तै? रुबक कहे। घरे कहलकै से जाइके कमाइ ला, आइए के कमाइ से नहि कुछो होइ छै, बुझले? ओहि दुआरे आब दिल पर पत्थर धऽ के जाय पड़ैया। दिल पे पत्थर धऽ के जाय पड़ैया, आ गांव के सिचुएशन सब नहीं जानै छी केहन है हैं? आ तू जाइ छै पंजाब कमाए लागी हैं? गाँव के आ गांव के रीति रिवाज बुझी छी कि नहीं बुझी छी? हाँ, अपना गांव पे तो कथी कहियो, लेकिन की करी भाई, पेट के सवाल है। एगो बेटी है, बेटी के शादी ब्याह के लागी तो जोगाड़ करे पड़ले ना। अरे, जोगाड़ करे पड़तै तऽ अहुओ भऽ जेतै, आ हम तोरा साथ में रहबे करै छियौ ने। रहे छै, आ कहियो ना तू खर्चा करै छै, सब दिन हमरे खर्चा अरे देखी। करवा दै छै, दुइयो रुपया ना बचैया। से नहीं बुझल ही बात। आब कमाइ छी तू, एहिमे से 200 400 खर्चे भल तऽ कोन भारी बात है? सब दिन हमरे होइया खर्चा, बुझले? सुन न, तोहर घर वाली तोरा घर से भगबे चाहे छौ, बुझलही? बुझलही? आ गांव घर के रीति रिवाज नहीं ठीक है, आ उ चाहे छौ कि तोरा हम भगा दी घर से बाहर, आ अपने लिरिक खेस कहै छी कथी से करे चाहे तै छौ। पे हमरा झूठ फूस बोल के, उल्टा सीधा बोल के दिमाग में अब हमरा गलत गलत बात धऽ देने। हाँ, तू रहबा ए। बाहर आ वो ये ऐश मौज करतो। ये तै भर पे जतो, कहिए भर कि जतो। बरू बेटी है 9 साल के, 8 साल के, शादी ब्याह, पढ़ाई लिखाई। झूठे झूठे बहाना। आ एकटा बात बुझी नहीं छौ तू? कथी? से तोरा कहऽ पड़तै, टोला पड़ोसा के छोरा सबके नहीं देखै छौ, नर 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 करैत रहै छै? हाँ, देखित रहे छी, दू चारि गो है साल। तब हम तऽ कहै सार- छी नहीं जो। कुंडल वाला सबके तो औरो बेचित्रे हाल है। हाँ, तब जब तू बुझै छी आ तब केना तू छोड़ि के जाइ छी हैं? रे, हमरा तऽ तू बड़ी धर्म संकट में धऽ देले भाई। धर्म संकट छोड़, हम तऽ कहै छी नहीं जो। नहीं जाओ। हाँ, घुरि जो, नहीं जो। तब छोड़ न जेबे। हाँ, नहीं जो, नहीं जो। और ये 500 600 कमाइए ले छी तऽ- तऽ झूठे के जाइ आई छै मौगी पंजाब। हमरा तै पर शान सिखा देखाबैया ना। हम तऽ भोला आदमी छी, कुछो न बुझी छियै। हाँ। पानि जकाँ। देखी ना, ई सब है बड खर्चा, फर्स्ट खर्चा एहिमे धऽ देने, दू तीन गो कपड़ा लत्ता धऽ देने। तू साँझ में वो खाली है, वो ये छोड़, जो घरे। सुन ना। हाँ। हम जाइ छी घरे, बुझले? हाँ। आ साँझ में आइए हमरा घरे। हमहूँ अबै छियौ। हाँ, चलब फेनु आइ। फेरो आइयो चलब। होते जो। ले, होती ले। हम कहाँ दिन जाइ छी। रौसा पंजाब जाइ छै हैं? रे, तू चलि जेबै तऽ हमर तऽ दने पानी बंद भऽ जायत। रे, तू हमर बैंक छै। जे सब दिन साँझ खन के चलै छै। तोरा जाय देबो हम पंजाब? नहि नहि जाय देबो ने, हम छी तऽ केना चलि जेबही तू पंजाब? जाइ छी कहाँ दिन पंजाब झूठ फूस बोलि के हमरा है अथी कयने। अहियो अपन हम कमाय धमाय। कतऽ गेली आय? के? हे मराउ ना। आइए घूर के चलि एलियै अहाँ कैला? हाँ, तऽ घुरि के ना चलि आब तऽ कथी बुद्धि सिखबी छै? कथी के बुद्धि? ए बुद्धि नहीं सिखो सब तऽ ओ हमर पार्टनर कहि देल कि सब बात। हे कोन तो पार्टनर? हमरा दिल्ली पंजाब पठाबै छै मौगी जबर धन कटनी करगा। हम तऽ सब हम नहीं जब कतौ, हम अहिए बड़ बढ़िया से कमाइ छी। ऐ जहाँ कै रुपया कमेबे कर छै गई तऽ या ई तऽ हमर किस्मत फूटि गेल। हाँ है किस्मत फूटि गेल कहाँ दुनी। हम जाइ छी बाहरा कमाइ, ये रहते अथी करते कथी हम फुटानी करै- करते। फुटानी हम करै छी कि अहाँ करै छी? हम कथी फुटानी करै छी? हम तऽ कमेबो करै छी ना। सब बाजी अहाँ इहे नटंकी करै छी। कहियो अहाँ गेलियै घर से बाहर सब कमाइ बात लागी? हमर पार्टनर कहि देलकै या। कोन पार्टनर अहाँ के? के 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 कहत? हमर जे हित प्रेम में दुख सुख के साथी है, जे निक बेजाय कहिए से तोरे जका दुश्मन रहतै? एनी एनी कथी हम आउ? हम तऽ तोर सब बात बुझै छी। छोड़ ना, ओहि लागी तू हमरा पठाबै छै बाहर ना। आइ के कहलक आ कथी कहलक? कथी कहलकै या? हाँ? गांव के रीति रिवाज के बारे में कहलकै या, या अपना टोला मोहल्ला के बारे में कहलकै या, सार कुंडल वाला सब हुल बुल हुल करैत रहै छै। आ ई बात कहलक के? के कहत? हमर पार्टनर है अमर से कहलक, दोसर के कहत? तोरे सर मुँह दै रहतै जे अपना एते सुंदर घर वाला के पठतै? ओ दादा, ऊ कोर फुट्टा अहाँके कहलक? हाँ जो बाक, हम नहीं जाबू वो जो। अपने तऽ नर नर घूमे ऊ कोर फुट्टा धोची हवा आ एकरो नहीं जाय देती कमाए। ई कोन नटंकी करी ओकरा आबऽ दै छी हम धोची हवा। असगरुआ छै रे, रे असगरुआ छै, कहाँ गेली छोरा? कोई नहीं बुझाइ छै घरे। असगरुआ है के छी? हम छी। असगरुआ कतऽ है? हाँ असगरुआ कहाँ है? ए असगरवा के खोजैलियै? हाँ। अच्छा ठहरू, हम बजैने आबै छी। हाँ कनि बजा दियौ तऽ, बड़ जरूरी है। टाइमो भेल जाइ छै, साँझ भर के टाइम भेल जाइ छै। हाँ बजबियौ। हाँ चलते पार्टी सार्टी खोल के। ले कोर फुट्टा घर बिगाड़ै छै, हाँ? हम घर नहि बिगाड़ै छी। हमरा घर वाला के तो बिगाड़े वाला झूठ फूस के बात बोल के ले कोर फुट्टा, ले कोर फुट्टा। हम घर बिगाड़ देलियै अहाँके ओना मारै कहिया छी। घर में हमरा घर वाला के तू कथी झूठ फूस के बात करिए? कथी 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 कहै कथी छी? झूठ फूस बात हम कहियो ना नहि मारू पहिले। हम कथी गाँव में फुटान कर छी रे? कोर फुटा कथी का झगड़ा लगाबै छी रे? के हमर नाम कहलक अहाँके घर वाला से? तो के का नाम? बढ़िया से तोरे नाम ले हमर घर कथी? चुतरा दाइ। चतरा दाग देबो कोर फुटा तो मार हम देबो मार। ले कोर फुटा। कहिया कहिया के हम बिगाड़ देलियै अहाँके? ले कोर फुटा, हम नहीं जानै छिया। कथी? जे हमर घर वाला जे दूर बाहु जे कमाइ छल त चप्पन जे पेट जे होइया तकरा के जे भरी छले आय, आ हमर घर वाला जे कमाइ बाहर चल जात त तोहर गाँव नहीं अटतो नहीं रे कोर फुटा। हे एना नहि कहि दै छियै, हमरो हाथ चलि सके, ओना नहि मारू। हाथ चलो चलो कोर फुटा, चलो चलो ना कोर फुटा, हाथ चलतो, हाथ चली हो। घरो वाला पिए कि हम अकेले पिए छी से हमरा मारै छी अहाँ? तू ही सब सिखैली ना के हमर घर वाला त छुबल कर चल दार तोरे सामने बनो त हमर सिखल के आय। सिखलकै तऽ उ बाहर जा चले कमे तू केना पर रखले, केना भर के ले कोर फुटा? तू देबी हमरा घर के खर्चा? खर्चा पानी देबी तू? हां कोर फुटा धोछिया हवा अहे ने या बाल से हम भेंट कराबै छियौ। अखन तऽ एतबे चार्ज भेलौ या